रह के मन नहीं करे ई घर में। अपन धुआं के समेट के रखू। धुआं समटा वाला चीज छै जे समेट के राख लेते। भूख लागल हो बाबू रे, कनी काल रुक जो, कनी काल ने पाकि जेती ना त सुगा तोरा खिया के स्कूल पठा देबो तैयारी करके की आ जा ताबे पढ़ा गा ताबे घर में जाओ। देखियौ ना जेना बुझा अपन खाना पकबे नहीं करते पहिने सुनबै छै। खिचड़ी बनबे नहीं कल या दाल भात चोखे तरुआ के बात बता। अगे तोरा के लग गयो क्या भक दबार मिरचाई जी का एठाम हम सब नहीं बतियाओ की कलू अपन चूल्हा ओमर जाके बीचे बीचे फोड़ देबो बुढ़िया कह दै छौ चूल्ही के। एते सस्ता के बुढ़िया जोर के पुरिया चूल्हा मंगा देले रही तम घर में एगो ई पुतोह के मेल मिलाप कर रखे जोड़ के रखे आ ई बुढ़िया फोड़त रहे। मन त करे बुढ़िया के चुरकी मोच ले छी हम झरका दै छी मुंह झरकी के। देख लियो अपने झरकाना ले मुंह तू छोड़ देते। हमरा दिशा से धुआं आइलो त बुझ जाय दुन्नू के थुथुथना में घसेर देबो। धुआं के कत रखिए हम तोहर अबै छौ कत रखबे पाइप लगा के 3 किलोमीटर पछाड़ी क ले फटर फटर जे पाइप लगा के धुआं निकाल कह दै छी। घसीटे लगबै त पहिले तू अपन पाइप लगा ना त हम लगा लेबै बाद में। हमरा में देखै छी अभी धुआं गे नै आ जखनी अबै छौ तखनी नहीं अबे। हमरा में है, हमरा में डिजिटल सिस्टम है, सब धुआं भीतरे में सोख जाय है। अमेरिका से चूल्ही आयल है माइक वाला त केना बुझायो न कहल देखियो अमेरिका से चूल्ही अगर जवानी त कथि बुझायो तोरा गे गरीब नी घर के बेटी आ बैगन तू त बाप से अमीर घर के छे त अमीर घर के नहीं त कथि आ जगह भीख मंगा घर के। ए बुढ़िया चुरकी पके के माथा पके केस उखाड़ लेबो पुरपुरी बुझो के छोड़ दे। आदमी से भेंट नहीं भेल छ ए धोची के आदमी से जे भेंट होतै आगे गे तू न छ धोची गे तू धोची तोर माई धोची तोर बाप धोची तोर बाप तोर पूरा खानदानो धोची सब धोची। कही आई 3 चूल्ही 3 ठमा हो जे बाप रे फाटल धोती तो ऐसे अच्छा धोची जियो न जे एक ठमा चूल्ही जरे है त जियो बुढ़िया कह छियो मुरी छोटा पकड़ बार घुसेड़ दे उ चूल्ही में सब तोरा बुझ जो छोड़ देतो जानो कोई। हां फटर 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 देबी तोरा छोड़ दे। मन त करे बुढ़िया के चुरकी उखाड़ ले छी हम आ जार दे छी के पोरा जी खा। ओइ बेर त मर्दा आबै छै त कहै छी ये रहतौ कि हम ही रहबो पोरा जी का न त हम भिन्न भ जायब हमरा अलग अलग क दे। ओइ साइड के चूल्ही हम लेबो से बुझ जो ओइ साइड के तू लेबी आ पहिले से हमर है तोर केना भ जेतौ। आई हमरे देखै छी हमरे हंडी है एकरे छै त हंडी है त जामा के हंडी है त सब न ले ले है हमर है हमरा नैहरा से देने छली जनकपुर से से वाला है तोर बाप देने हूं नैहरा। बाप रे केते my धन गे my. बेटी है सब चीज ई बुढ़िया कत कुश्तिया आई एते धुआं गे बुढ़िया ए धुआं से कहीं से हमरा आंख से लोर निकल आंख से लोर निकलते त पक्का हमर काजर तो धुआं जेना साइ के कही ना। बुझ जाय बुढ़िया तोरा चूल्हा ला दे झोटा तोरा हम नोच लेबो बुढ़िया हमर काजर तो धुआं ते धुआं से त ओकरा चूल्हा में के धुआं एमर आबै छै चूल्हा में के धुआं आबै छै त हम की करिए जेना सै के कहियै बंद घर वाला बना देतो चूल्हा धुआं नहीं लगतो। अगे बुढ़िया गे तू अथी में टॉयलेट में बना ले ना चूल्ही टॉयलेट बापा के जन्म में देखने छै टॉयलेट अपने जाइ छै खेत बना ले ना जो त हइए ना अपने जाइ हेबे ना करियो। हमरा हमरा जनकपुर में जाकर देखी ना हमरा नैहरा में सब चीज के फैसिलिटी आ तोरा आइलो भीख मांगा के घर में आयल छियौ त कुछो नहीं बा। ये बाप देने रहितियो त एहन काज नहीं करते। आगे हमर बाप कथि ला देतु गे हमर बाप कथि ला तोरा कथि ला देतु गे मन त कहले एकरा ठोठिए दबा देतिए हम देखलै बुढ़िया लुत्ती चोक देबो मुंह मन त करे गोठी से गर्दन छाट देती आ ओए गोठा छीन के कहि जे मुंह पर मारबू तब ये बुढ़िया फटर फटर के ने फटर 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 नहीं करता चटर चटर करते। हां भंसा महोत्सव वेरी गुड मचरुआ तोरे मुंह धर के अबौ से बुझ जो देखै छही बोली एकर भंसा कहै छलियै बदर खसुआ टुनकी वाला के एगो चूल्हा आनि दुए गैस चूल्हा खाना पकाइब ओइ पर लेकिन ई ई बुझे वाला है नहीं। कनी आई जरना जरना के धोची सबके मुंह देख पड़िए हमरा आधा कर जरना के ओकरा में के हमर जरना लगल चूल्हा में हमर ई जरना है तोहर जरना चल ना देखो एगो जरना ए ना सुने ए ना सुनता एगो जरना निकाल के क्या लगा लेली गे तू निकाल लगे ये सुनतु ना उमर उमर सुनतु ना भरा मत न त देखै थोड़ थोड़ दाइक देबौ हां बड़ा खराब है एकर से थोड़ दाइक देबौ दाइक देबौ मुंह फोड़ ये हां तो चूल्हा तू क्या लकड़ी हमर लेली त हम हमर पानी कथला लेली क्या बुढ़िया जहर के लकड़ी क्या लेली क्या एगो हो ये पुतौ के मिला के रखा ई बुढ़िया पाई से हो ढाल लेल के हे बुढ़िया भगवान। पॉइजन लकड़ी ला लेलकै, बुढ़िया आइ से तऽ पॉइजन ओकर के पानी वजह ला से ना आइ 3 जगह चूल्ही जरे हो से याद करिए बुढ़िया पॉइजन। ए तऽ 3 जगह जलै छै तऽ भनसा महोत्सव होइ छै, देश एकरे विदेश में खबर कनमन्नी कर न। धैले, एकरे कनमन्नी ई धैले। करू कि ना हम कथी ला करू? एनी आनो। कहाँ से खंजा दिन के उठा के कथी लऽ है? एलै से नहीं ए, जान। हमही आनलियै, देखै लए गेल रही तू आ के आनलियै हमही। आगे गे डोलिया के हार लगा गेल हो। सरसी दीपा के बुझली दाग कि ना? देबो निकाल लही तऽ। हाँ। ए, एनी आ, एनी आ। हमहूँ सरसी दीपबै छियै। एनी आ। सरसी दीपा के सोझे दागि देबो। तोरा उहे सर से देबो हाँ। गर्दन में भिरा के। खाली खरनाठी बुझि जो। निकाल ले छै, कथी है? खरनाठी। हम पूछै छौ, कहै छै झेलिया तक गड़बड़, जब एकरा आर के भनसा बने लेते तब बनेबही तऽ की भाई? नहि, एके साथे और उ आर 4 छिपा खा के पल्सर भ जतै आ हम भूखले ट्याउ ट्याउ करैत रहब। बाप रे बाप। मोचोरवा टुनके वाला तोरा चानी पर के केस नोच लेबो से देखी। बुझ जो। देखै ए। छै केहन गल बजाउन ए, छौ। चुप। आ तहूँ कोनो कास्की बजा से कम छी? तब ओकरा ओहे सब तू तऽ से सोचिए, ई जे एगो घोघ वाली इहो सोचे, ई बुढ़िया झर के पुरिया इहो सोची कि जनकपुर वाली दुबरा जाए, लैट जाए, जनकपुर वाली बीपी लो भ के मर जाए। पैसा बन न जो तू ही सबके खाना आगे लेते बुढ़िया पैसा तू बन जाइए। पल्सर हो ना, पैसा बड़ निमन लगै छै। एकरा आर के गलती नहि छै, तोरे हाँ। देखै छै तखनी से 1000 शब्द बजलियै। देखी ने बेचारी कते संत ओकरा से खा लेते के। मारे रामलाल मारे। मारे, फोड़ दू मचोरवा तोरा हम एके जे गोरा अपना मर्दवा के नहीं होता हाँ। वो हमर हिनकर अपना भऽ से जेतै। होतै सुनी जे की मर्दवा कहै के छै? नहि भेलै। जो ना, तो जो ना। बाप रे बाप, मरद मराइ मौगी भऽ गेलै। ओकरा ले जो ना, ओकरा से देखी सर तऽ जो ना। एकटा मरद मराइ के देखी तरे मार तरे एकरा मारतै बड़ मर्दी बड़। के सामने पेटा मार खतै हम मौगी से। आगे तो साइ के नहीं मारै छी देखी गे। देखी कते बलगर छौ ई। तऽ बलगर छै तऽ क्या कानली हमरा जीता दै छै? अरे तऽ कहै छै ओए मैं बथुआ साग दे, ई तऽ कहियो ने दै छै। बथुआ साग खेबै देह में हरियाली रहतै तब ने एकरा सकबै। एकटा कहै छै बाँहि ओकर छै सखुआ के गाँव खमाहा जकाँ। तू तऽ कथी ला रहतै के पोलियो मारने? तोरा आँय? कहै छियौ की से बथुआ उसनै छियै? एक एतना उ नीर क आ चलिहे तोरा घर में सब दऽ देबो खा के मोटगर बाई बना ली एकरे लेखा पल्सर लेखा। आया बुढ़िया जरूरी छै अथी की? में है गे पल्सर बन के मैदा लड़ना के जरूरी रोटी छै। में घी रगड़ रगड़ के खियाई है तऽ खियाबे ना गे? मोट भजे अपने जी का खियाबे पल्सर। ना तऽ तोरा खियाबे। भातो देखी ओहिमे ओकरा तऽ सिझलै कि paralysis खिचड़ी मार भए देने गेलै। छै। आगे बा ये सब हमर देख दू देख चीज देख अबे- देखिए देखी रे रामलाल देखिए सब हमर लकड़ी लऽ हमरा लेलकौ। देखे वाला स्थिति नहि छौ, तोरे आर के फरि छौ। देखला ही देखला ही सब हमर लऽ सब लेलकौ। है ले देखत हुआ देखत। बाप रे बाई कहाँ ई के बुढ़िया ई खंजा बड़का है दिन- बुढ़िया कहाँ के बड़का खंजा दिन आ गेलै तोरा से पकड़ नहि के मार जान। देबो। ए से तोरा तऽ ई बुढ़िया। देखै छी सर छी हाँ। ओहि पार से ओहि पार। एक गोरा तू ओहिना भए मारबो गेलै हंडी गे। से ना मुंह के फुकना जी का फुला देबो। गे चुप ना गे चुप ना हाँ। फोकना बिलार। गे बुढ़िया एक कहीं के। गोरा ओहिना जब भए गेलै तऽ तोहूँ कनि शान्त रह न। एक के हंडी में तो मुंह तो तोरा फुकना जी का फुला देबो गे बुढ़िया मारते देखै मारते। छै दिमाग अरे बौआ एनी आ तरी अनिया। आ बेटा रे कनी काल रुक दे बाबू रे, कनी खद के पानी तब चाउर धो देबे। आ तब माइयो के पेट में बात खदकै छौ, जब खदकतौ ने हाँ आ तब कुल्हा धदकतौ हाँ। आ तब तोरा स्कूल पठेतौ। एकरा तऽ गप से झगड़ा करे से छुट्टिए नहि छौ। खाना कखन बनेतै? 9:30 बज गेलै, छोड़ा देखै छी दूध मुहाँ जकाँ मुँह सुखड़ेना छै आ ई तऽ हरदम रहै छै झगड़ा करे में न। रे चार उरो में धरबे नहीं करे हो ना दाल बनबे ना चार आधा चढ़े ने और लड़ाई केने हो 1 घंटा से हमरा सब से से। देखी तऽ ये तोरा से कतला लड़बो गे बुढ़िया? कतला लड़बो? तऽ तू अपना माय से जो ने लड़िया ले रामा ओहिठिना कथी लए बताब रे? खाली खाली हमर चुटकी पे एकोटा तोरा मुड़ी में केस ना रहतो एखन गोट के बिछ लेबो से बुझ जो। कहलकै सुपत बात कहै मन चिता तऽ सबका दिल से अपन धुआं के लजो अनी समार के। जे तोरे में तो धुआं छोड़े हमरा में देखै छै धुआं। हमरा में ओकरा से में छोड़े गैस है। बरै छै रह देथुन ना। तोरा में गैस बरबे करे चलू की? गैस चूल्हा बरै वह सिलेंडर सिलेंडर लागल लागल है। ए, सिलेंडर लागल हे सिलेंडर। कनिया समझदार छै एने सुनू तऽ एक रती। कनिया ये बज इनका बजबै छियै? हाँ। कनिया बजबै। ए भाई सुरबा के हमरा किया बजै थी? ई कथी लाग गेलै? हाँ, हाँ, हमर हमरा बारे में ट्यूशन चलते है या क्लास ट्यूशन क्लास समंजस हमर बुराई के ट्यूशन क्लास चलते। ई बड़ बल कर है। बेटा रे तू तोरा तू जे जो छै घर में ना, जो तू तू ओइ झगड़ा में नहीं रहता तू। कुल्हा के दिन तकबै लए गेल रहियै पंडित जी लग, कहलकै कुल्हा कहिया कहिया चूल्हा हमर दूध दूध होते कहिया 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 मैं गे सर एते शौख लागल छै चार जगह हाँ, चार शौख चूल्हा। माई के लागल तो टोकरे छै, में चोरा एकरा तो बुझाई माई के तू सोचिए नहीं माई ना गोसाई से बुझ जो। ए नहिरा में एहन देख रे न है चार जगह चूल्हा ओए करे ला एलै या चार जगह चूल्हा। आ तेरे ससुरा नहिरा में नहीं चूल्हा करे के ना खंजर करे दुनिया। के। देखिए छियै त केना करे हो रे देखी त के तू बड़ निमन छै के 20 पिपरी तोरे तोरे कटै छै देखी तनी अच्छा फुलाबै छै जे तोरा देखे में सुंदर है तो उ घमंडिया औरत रहे देखे में अथी सेनुरिया खाय में खट्टे खट्टे से है एकरो देखै छै कि तोरे टा देखै छै तोही टा छी औरत मर्दवा के बुझा छै हमर मौगी बुझाइए कि स्वर्ग के परी चल आयल के घोग वाली घोग डोले मुंह बोले घोग फाड़ का तब बोल गे तो घोग तोरे लेखा हम छै त घोग केना बजाउ नै हां त घोग बजाउ नै त साय के उठा उठा बजारतियो अखन अरे तू त फेके दै छी उठा के तकर बाद छोड़ ना के गिल्ला न ले गई सब लग गेलो ओइमे से ए सुन ए इनी ने सुन न टिनिया के ए एनिया एनिया बुढ़िया तोरे बदसे ते होई पानियो ल ले में से हां ले तू नी कहू छी झगड़ा के जड़ कहू छी कथि जड़ छी रे हैं अगे इन और देखला ही तनी देखला ही ये बुढ़िया एकटा हो इस पुतौ के मिला के रखी के जहर के पुड़िया कहबी अगे क्या बेर कहबी क्या बेर ये में बुझले ना हमरा दुन के कत दुलार आबै छी गे तोरा कथि कह देलियौ हमर लकड़ी खींच लेली चूल्हा में से तो हम ल लेलियो लकड़ी आ पानी डाल लेलियो। देखो केन संतानी जे बेचारा कोई बेर बजै छै एकरा पुतौ के लक्षण छै उ ना 20 पिपरी है जेना क 20 पिपरी जब कटी ना तब चकता मात्र फूले ओकरा घोड़ी में काट लेलियो वो तोरे घोड़ी में काट लेलियो तोरा तो हम गर्दन पकड़ के फेंक देबो एकरा बुझ दो छप्पर पर बोरे सुन ना ए चुप चुप छोड़ देबो एकरा बोल के बारी में ध के खचकार देबो ए तीन के तोरा छाती पर धक हमरा रेही धक पेट पी लटका देबो दाही के रेही इतना दाल दे देबो एकरा ए एकरा गप से त चकता उठै छै एकरा गप से त कैंसरे धेर ले छै जे मरिए जाइ छै। मतलब तो हमर केहन बल गरे खाली मारी तू हमरा घर वाला के अपना घर वाला के मार केहन बदमाश नट्टी ना हे बुढ़िया कह दे चुरकी उखा ले तू तो हम हमर पैसा ली हमर घर वाला छी तू मौगी से मार खाते मतारी के मार खाते हमरा सामने में मारते कनिया हो बाबू रह छै भैया रह my रह छै बो रह छै बेटा रह सुपत बात कहना छै। कथि सुपत कथि सुपत एक चुल्ही गरत कहिया चुल्ही गरत है कहलिए हमर अलग अलग चुल्ही कहिया गरत है कहिया बाप के यहां से चुल्ही लके आते अलग अलग तू अपना बाप के यहां से लेके आ गला बुढ़िया हमर ये है सब दिन से हमरो ये है तोहर ससुरा हमर कथि न गिरा कहते बाप के सोहरल तू अपना बाप के कहीं ना नहिरा में लको तो चूल्ही नहिरा से तोरो तो ससुरे हमर त दिवस कट गेलै हमरो दिवस अब हमर दिवस तू नहीं कट देबे र र एना सुन देखि देखै छी देखै छी तीनू गोरा कनी बढ़िया बिल्डर छी हम जाय चोटना से फेर छाले तोरा के हमर चूल्ही कहिया अलग होतै पंडित जी लग कहै छले गेल छै मौगी के दिमाग पर चढ़ै भैया जी सुनू ना फछियावे के नहीं आ हमरा अपना मौगी के अपना कब्जा में राखू न त मौगी के साथे साथे अहू कुटा जाए तखन से अहू के प्रवचन सुन कुटबी आबे तखन से अहू के प्रवचन बस सुन धुआं फेकल को बंद कर धुआं तू ही त धुआं क देली। ए सुन सुन अहिठिना कहना छै अगर किसी से इज्जत लेना है तो किसी से पहले इज्जत दीजिए एकरा एकरा से मुंह तू लगा लेना छी तै अखनी इज्जत तोरो घरो वाला के उतार लेलको मोर जो अगर मोर जो जिंदगी से गरम पानी ढार दिए ढार दिए जिंदगी से मोर जो ढार दियो ढार दियो हैं ढार देबो बुढ़िया से बुझ जो ढार देबो तू बड़ रागी आइल है बड़ रागी आइल बुढ़िया लिमिट में रहबे ना त ठीक रहतो। खाना बनो ई खाना नहीं खाए देतो नहीं बनब देतो मौगी खचरी बदमाश में बना खाना बना ई ना खाए त ना बनब देते ना खाए देती एकरा नहिरा में ए व्यवहार होय छै ओइसे एना कहै छै ई नहीं बनाबो खाना हम नहीं बनबो तोरा सब ले देखलही लके भाग गेलै रा बुढ़िया खो खाइया खिचड़ी खाइया खिचड़ी तोरा हम बतबै छियौ रुक आ ये मौगिया के छोड़ में ना आई मस्का के रहबै। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।